की कतऽ चलि जाइ? कतौ जाइ छै तोरा से मतलब? तोरा हम कहि के जे कतऽ जाइ छै, की करै छियै, नहि करै छियै। एना किया बाजैत रहै? तऽ केना बजियौ, केना बजियौ? एना नहि बजियौ। तऽ यौ, अहाँके हम पत्नी छी। पत्नी छी तऽ पत्नी जकाँ रह, बुझली ने? जादे भगवान बनके कोशिश नहि कर। हम यानी अहाँ से किछु पूछै छी तऽ हम भगवान बने के कोशिश करै छी? तू पूछे वाली के, तू पूछे वाली के? अहाँके पत्नी छी, अर्धांगिनी छी, आधा अंग के मालिक छी, हमर अधिकार छै अहाँ पर। हाँ, तऽ घर में भोजन मिल रहल है ना, कपड़ा मिल रहल, सिंगार पेटा मिल रहल, बस खुश रह। हम कहाँ जाइ छी, नहि जाइ छी, हमर तू टेंशन नहि ले, हमर चिंता तू नहि कर। यानी कि हम गाय भैंस छियै जे खुट्टा में बांधि देलियै, सानी लगा देलियै, धो नमा देलियै आ टाइम से दुहि लेलियै? हम इंसान छियै, इंसान, ओहो में अहाँके पत्नी छी। ओना नहि हम आयल छी अहाँके घर। तऽ इंसान छै तऽ इंसान बनि के रह आ जादे नखरा नहि कयल कर। कहाँ जाइ छै, की कर छै, जादे टोकल नहि कर, तऽ मुँह फुला देबो जे हम कहि देलियौ हँ। अच्छा, यानी कि आब टोकै पर अहाँ हमरा मारबै? हाँ। आँय? तू हमरा नहि टोकल कर। अहाँके ने हम एक महीना से देख रहल छी नाटक सब। ई अगर इहे मन रहे तऽ अहाँ बियाह किला कैली? कला लव मैरिज कऽ के हमरा कैला से बियाह कर? तोरा नौकरनी बना, नौकरनी बनावे ला बियाह कर? अरे कथी ला बियाह केलियौ? नौकरनी बनावे ला बियाह केलियौ? और कथी ला केलियौ? चुपचाप घर के काम काज कर, जे भेटै हो से। अच्छा। अथी कर। तो उपाय नहीं रहो तो तू हमरा नौकरनी बना के घर में ले लियन? आय खला ढुकल रहो तो पैसा पर नौकरी रखती रहे। खल्ला ढुकल त कथी ला ली? ओइ समय बियाह कर ला, ओइ समय बियाह कर ला मार कर चली, बियाह कर ला मार कर चली। हैं, बियाह कर ला मार कर चली, अभी हमरा उपाय नहीं है। की भेलै? अच्छा, हमें बियाह कर ले मार रे, करे की भेलै? छलियै। आँय? तू तो की सजा भेलै? से देखै छै तऽ की भेलै? ढोल बाजि रहल है, एगो तोरे जौरी छल नाचे के ढोल। तीन गो चारि गो मौगी ठाढ़ भऽ के सुनै छै। की कहै छौ, की कहै ई छौ? कहीं भी जाइ छियै, सुति के उठली आ काली बिल्ली के तऽ रास्ता काटि दे। कहाँ जाइ छियै, की करै छियै? किया ने पूछबै? भर भर दिन अंगना से फरार भेल रहै छियै अहाँ। ने कमाइ छियै ने खटाइ छियै, तऽ अहाँके पूछब नहि? की भेलै? कथी ला काय किच किच के छै? की भेलै? ढोल बाजि रहल है, एकटा तोरे कमी छल ओहि पर नाचे ले। ई डम्फा ओना नहि सुने है, बिना लाइट के भूत बात से नहि सुने है, बुझली? हाँ, हम डम्फा छियै। आइ मौके की भेलै ये? की भेलै? ई जे कतौ जैते तऽ हम नहि पूछबै जे अहाँ कतऽ जाइ छियै? दिन दिन भर पड़ायल रहै छै, ने कमाइ छै ने खटाइ जे छै। दोसरा ककरो नहि पूछै छै जे जतरा ओकर बिगड़ि जेतै। कतौ जाइ छी कोनो तऽ टोकै छी ओकरा, टोक लागि जाइ छी। तोरा नहि बुझल छौ? आ ई कतौ निकलै छै तऽ काजे से निकलैत होतै ने। तू के छै? हम एकर माय छी कि तू एकर माय छै, से पहिने कह। गै तऽ माय छथिन तऽ किया नहि दै छथिन ध्यान? एक महीना से बौआइल फिरै छन, काम ने काज करै छन, से नहि देखै छथिन, आबि कऽ हमरा सुना दै। काज मिलतै करबे करतै। तू एकर दादी बने के कोशिश नहि कर, से कहि दै छियौ। हमर बेटा छी तऽ हम मोख्तारी नहि जनबै छियै, तो मोख्तारी जाने भी गे? मोख्तारी जाने भी एकरा पर? दादी छै एकर तो। एक तऽ बुझियौ हमरा पसंद नहि छल। कोन दुर्मतिया लागल जेकरा उधारि के लऽ के हम घर में चलि एली, से नहि जाय। तू तऽ हमर अरमान जते डहले ने जा जाय जलमल छै। दोसर रहिता तऽ शराब एहन दितियौ सरा दुआ तोरा जे सोहा भऽ जैते तो। लेकिन की कहू, को के लहर हमरा छूटैत रहैया तोरा देखले, ये चूल्हा चल के देखले। बाप रे बाप रे, तू जिभिया कऽ के फेंकबे से तऽ एकरा मुंह में नहीं छी। अरे तऽ हम की जाने गेलियै? पता नहीं की ने की हमरा खिया देलको, नून पढ़ा देलको, कथी खिया देलको, मतिया देलको, दिमागे हमर नर्भसा देलको। आ घर पर में एक महीना के अंदर में बुझी लऽ के भागि आ गेलियै। बुझलक कि आब तऽ घर में धऽ लेलक किया ने हमरा। कहै छी? ई किया ने कहै छी जे मोन भरि गेलै ओकरासँ तऽ आब दोसर पर डेरा डालै छियौ, से किया ने जादे कहै नौटंकी छी? नहि कर, मुँह नहि लगाने, मार देबो सीधे, मार देबो। रे बस धरान दै कतौ की? बस भरतै, बस बस भरे वाली है, बस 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 धरे वाली है। बाहर हम से एकरा मारने छाटल हैं? एते किया अरमान धरबै हमरा बस? रहे। किया धरबै बस? आँय? बस। तोरा खातिर सब बस छोड़ि के गे आइए सुन ना, छाती वाला। तोरा तऽ ऊपर के ट्रेन धरा देबो। वो बस के बात कहै छी, एहन प्लेन आ ट्रेन धरबौ ना जे पतो नहीं चलतौ ककरो। धोछिया जलमल गे। हमरा साथी सबके छोड़ के ले गे, तू तऽ लोभे भागला कि माय बाप के दान दहेज के रुपया बच जेतौ। हाँ, भर गाँव में हल्ला घर की में छै? आग लगबै ला ना। भर गाँव में हल्ला आइ की छै? तो कि घर तनी में। कि तनी मंगला एते पाई वाली की तनी उठा के ललैया, देखे में नीक नहीं छै तऽ पाई कौड़ी की तनी गहना गुड़िया लऽ के अलैया। की लऽ के आयल छी? की लऽ के आयल छी? फाटल चटाई देबे ने करतै। किया दतौ, किया दतौ? इएह छपरौनी पर दतौ जे रहै के न। फोन करै छियै एकरा बाप माय के किया भेलै से भेलै लव मैरिज बियाह के लिए, जे कुछ पैसा है कन दऽ दियौ, चाहे अलंग पलंग बीत बर्तन सब दियौ। तऽ कहै नहि, लव मैरिज भागि के बियाह के लिए, तो ओहिमे कथी लबी? ठीक है, तऽ कहलकू मर जबो एगो दुबी के तऽ उठी तू एकर दादी बनबही एतऽ? हमहूँ नहि दिअ। नहि बनऽ देबौ। हम दोसर सास नहि छी कि खटिया पर बैठ के कर। ओ सास नहि छी हम, सास छी हम, सास छी हम सब अंगना वाला छी, बुझले तो? ऐ, एकरा एकरा कहि दही, लास्ट चेतावनी छी, उठा के डोचिया चल देते। बेर बेर समझाबै छै, कतौ चलि जो, मुँह जइहे, करि जइहे, कहियो दोसर छोरा मर्दा वाला को भेज जइहे। मरबो तऽ एतऽ मरबो, किया जबो कतऽ मरै ला? एतऽ। जहिना तू लऽ कऽ भागली हन। झालकी पालकी दै छै तो हमरा, झालकी पालकी देबै, झालकी पालकी तो हमरा देबै। ओना नहि ई सुने वाला है। झालकी पालकी। जे मरि जेबही तऽ फँसि जेबै। हाँ, कि नहि हाँ। उखड़ावाला किछु नहि बुझले। किछु तऽ तेहन उखड़तौ जखन मरबो तखन। ए जो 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 बड़का बा बड़का मानि बाबू ले। आलैया गेलै। जादे हानि होय न तऽ बोरिया बिस्तर ले चलि जो आ बाप माय के देहरी नहीं पिहाते पर रही। जो कतौ नीक काज होइ छै देख ग, हम लड़की के पता लगबै छी, बियाह कऽ देबू दोसर। जो जल्दी निकाल ललका डोलची सबसे लेके जल्दी चल जो दखिन मुँह। अहीं अंगना जाइ छलियै। हमरा अंगना की घर अपसियात भेल छै? अब सियात किया नहीं हो, की कहू, जिंदगी तबाह भऽ गेल है बेटा बेटा मतारी दुनू के। किया जिंदगी तबाह भऽ गेलन? की भऽ गेलन से? केहन न केहन छुलछनी हमरा बेटा के पाछू लागि गेल, चलि एलै। न देखऽ मे नीक छै, न किछु लेलकै नहि देलकै, उड़हर परहर के चलि एलै एतऽ। आ तकरा बाद बेटा पर हुकूमत हमरा जनबै छै, हमरा गारि पढ़ै छै। कहियो तऽ कहै छी अहाँ सबके दै दिया छी, हमरा कोनो लड़की बताउ ने नीक जे छौड़ा के दोसर बियाह कऽ दियै जे धोछिया जन्म भागि जेतै अपने। अरे तऽ लड़की की बता दियन, बेटा अपना पसंद से केलकन तखन ककरो पुछलखिन जाय हमर बेटा पछताइ छै वहाँ, वहाँ पछताइ छै, कहै छै हमरा नहि पसंद यऽ, की न की हमरा खुआ देलक पिया देलक जे हम चलि एलियै एकरा लऽ के। आ घर में आब कनिया बसै छन, पुतोह छन, तऽ कहै छथिन तऽ लड़की देख। आब लोग कोन लड़की देखतै से? हँ, तऽ लड़की देखै तऽ की भऽ जेतै? घर में छेबे करे तऽ दोसर काज घर में छेबे करे। अहाँके कोनो बात कहै छी, चार चार हाथ खुद ही लगै। कथी कूदै छी? अपने कूदै छै, हम किया कूदब? दोसर के घर भरा दै छियै, अपना दै दिया के तऽ सबके कान लड़ऽ लगै छै। नहि बियाह भेल रहै छै। नहि भेल रहै। आइ के बियाह करतै, बुढ़ल बढ़ल के लऽ लै छै तऽ बियाह करतै? आँय? ई कहू जे अहाँके जलन होइए, खुशी होइत होय। नहि, अहाँ खुशी होइ छी जे बोले ले आलै बच्चा उठा के। बुझली? तऽ ककरो हम काया नहि जुड़ा देबै। जे तोरा कहै छै से हेतै। ई बबिया के तऽ हम पठेबे करबै, बेटा के बियाह करबे करबै, लेकिन बाप के खा जा, बुढ़वा खा जा, शौक नहि रहतै। खा जा, हुनका खाय ला शौक नहि रहतै। आ मटका मटका पूरी वहे नहि मिलतै से राखो नहि पठाबो, जे राखो नहि बना पठाबो तोरा, बुझले? राखो बना नहि पठाबो। आबे हमरा ना झाड़ू से मारबै, बाढ़न से मारबै, बुझले? धोछिया निरासी जे निराशी कहाँ के रहिता, तू अपने सब करम के बेटा के बियाह लोग करा देतन, एनाहिते होइ छै। जा की भेल ये, बड़ा दोसायल जाइ छी, कथी भेलै? कथी हैत, आइ काल्हि नीक कहै के दुनिया नहि छै, बुझलियै? ललिया नहि अछि। हाँ, हाँ। देखै छै ओकर बेटा लव मैरिज बियाह केने छै। हाँ, से तऽ घर मे केलकै हँ। पुतोहु छै आ पुतोहु जे बदमाशी करै छै तऽ कहै छै जे हमरा लड़की ताकि दिअ। जकरा नहि बियाह भेल छै तकरा ने लोक कहतै यौ जे लड़की देखा देतै जे फल्लाँ लड़की सुन्दर छै, फल्लाँ आ गाम ई मे छै, पुतोह करू। छोड़ि के दोसर करतै? हाँ, के करतै कहै ओकरा छै। से? उएह ने, कोइ करतै बियाह? एहन काज के करतै? एक तऽ ई पुतोह शुक्र मनाबे कि पुतोह भऽ गेलै, आब ओकरा बताउ मारतै पीटतै, एना चलतै? सौतीन तर में कोइ देतै अपना बेटी के? से ककरो बेटी एते फाजिल छै से पहिले कहू। उ गांव में सबसे नंगटीनी छै। देखियौ बौआ, हाँ। ई जे अखन लड़ल है हमरा सब से की कहू, बुझलियै? उल्टे लोग के लड़कियो पूछै छै, देखियौ, उल्टे लोग से लड़बो करै बात छै। ई एहन है काज कि के करतै? गांव घर के लोग तो ओकरा कहियो शासन केलकै ने, कोइ कुछ अथी ई एक नहि नंबर केलकै। झगड़ा लगौनी आ झगड़ा करे वाली, पुतोहुओ के गाड़ी बात देत होते, तोहे ला होइत हेतै दिन वएह राति। बाते होते, बुझलियै? अच्छा हमरा मिलतै तऽ ओकरा हमरा ओना कहबै, चलू देखै छियै। देखै छियै। दैया ते तात मलैया में बड़ा मजा आएला दैया में, ताती डोला देती हो। आ खुश रह, खुश रह। कैले दादी ताती हम बिया ताती नहीं तला देवा। तोहर बियाह? हाँ, हम लोग कन्या आए थे, दिया पुता आए थे, ते तोला दादी दादी हाँ हाँ हाँ, सुन ना, एकरे कहल जाइ छै कि घर पर खरना कान पर मोटका बीड़ी। हाँ। जे चिकन उथर लड़का छी तकर तऽ बियाहे नहि होइ छै, आ तोरा तऽ बाहर से लेके मुँह तक कनिए के जट्टा लटकल रहतौ। हीरो देखा छी ना, देख कते सुंदर देखा। हाँ, मुँह तऽ तेहने लगै छौ चुली के पुता जकाँ, मुँहक पोता भगाना। तऽ हम अखन हमरा अपने देह पर पेट्रोल छिटायल है। ना तऽ हम बियाह धोछिया कन्या चलि आयल हमरा घर में बेटा के पाछू पाछू से, हमरा अपने देह में बुझाइए बिन्नी के खोता उजरल है। आ ई सारा दुआ के बियाह करा दै छी, नहि कहै छी बारने से भगाना तऽ हम एगो एगो कन्या निमन देख के हम अपना बेटा ला चाहै छी एगो लड़की भेटल तऽ हम दोसर बियाह करब। आ हिनका कहै छी सोचका के बियाह नहि छै, टेरका के बियाह होइ छै। हम भगाना लगे एगो धन तऽ बेटा मारबो कि मुँहे सोच कऽ देबो भगाना, तऽ हम तऽ बारने से झाड़ देबो हम बोल एगो शादी के लिए बातचीत कर देले सारा तऽ दुआ। डालू आई बालन से मार के। माँ भऽ गेलै छिछियल बौआ। घरमे कतऽ जाइ छी? खाना खा ले जाइ छी, आओर कतऽ जाइ छियै? बना कऽ धैने नहि हमे, घरमे जाइ छियै खाना खाइ लए। जतऽ छिछिया लगली से नहि देलक खाइ लए। तऽ तू खानो नहि बनेली हन? किया बनेबै? तऽ कथी करै छली घरमे बैठ के? सुतल रही। तऽ तोरा कहलियो छल जे घर से तोरा बाहरा जाइ लए, आँय? तऽ नहि तू घर गेलियै, नहि खाना बने, खाना नहि बनेली, आँय? की करबी तू की करबी तू घर में हैं के हम कुछो नहीं करबै जहिना तू सब हमरा मारबो ने तहिना देखैत रहब की की करै की छै करबी कथी करबी कथी करबी चतना हम तोड़ देब तोड़ चतना का तोड़ चतना का तोड़ देब हम तोरा मरियो जेता सब ठोक दन के खत्म कर देती मर जेता हरा शंखनी कहाँ काली करी छी लात के भूत कतौ डूबि मरि जेता धसि जेता से नहि गई हानि नहि होय करती हानि ला शरम नहि होय करती कतौ मरि जेता डूबि के धसि के चलि जेता कतौ हे हर थे टुटकी वाला तू अखन हमरा कथी मरल जब दिन हम मरे छली तै दिन तू रारि कऽ लेलियै घर में हमरा सबसे न तऽ रिश्ता खत्म करबाक आ तू हमरा कहै छी मरे ला बाजार खसुआ लऽ के एहि दुआरे तोरा लेलियौ कि कहलियौ तू रुपैआ पैसा वाला के बेटी छी धन दौलत देतौ सामान उमान देतौ दान दहेज देतौ लेकिन भीख मंगा एको रति कुछो देलकौ आँय गे, आँय गे, यानी तू पटल हमरा चटाइयो देलकौ तू हमरा से नहीं तू हमरा दौलत से प्रेम हाँ करै हम छली। तोरा दौलत से प्रेम करै छलियौ तू तऽ हमरा एहि जन्म के अगलो जन्म में नहीं पसंद है तोरा से नीक कुत्ता निकले कि तू नहीं नीक रे तोरा तो कुत्ता ने पूछतो हे। तू हमरा दूसरे छी, हमरा नहीं तोरा पूछते कुत्ता ने पूछतो तू अभी तू घर से निकलिए देखी लाइन लग जेते लड़की के हमर माय गेले ने पता करे ले हाँ। आ देखी एक बार एक सुंदर हीरोइन सब एते ऐश्वर्या राय सब अच्छा, रे यह टूटले खपरी में रहता हीरोइन रे चार अंगना में माइन काने छो तब घर में चूल्हा चौका गे जखने एते ने दोसर मगी ते महल बन जेते महल की बुझे टूटल मरैया नहीं ता रहते जखने नया कनिया एते ता देखिए ईटा गिरते सब कुछ सीमेंट बालू सब गिरते घर बनते तोरा कथी बुझाइ छौ रे जे तोरा हीरोइन काने ला रह देबो राज कर ला जियो देबो हम जेबो त जेबो दुनिया से लेकिन सबके ल के जेबो हाँ, हाँ। तू देखत रही जो ना। तोरा कैसे कुछ होए वाला नहीं हो अच्छा कन्हरा के तोरा सुतले के कहने अन्हरा के साथ- जगले की। तोरा कहने ई साथ- कोरिया डरावे फूक से फूक से हुक से नहीं डरा बुझली ने जे करे को तो से कली करबो करबो तोरा कथी बुझाइ छौ मर जाइए। हां मर जेबो घर में आगि लगा देबो ने रहबो ने रह देबो हुनका लोक बेटाके बियाह ठीक कऽ देतनि हरदम रहै छै सबसँ लड़ाइए करै पर एनाहिते होइ छै की बात छै किया भन भनाइ जाइ छी की भेलै देखथुन काका की भन भनाइत जेबै हमसब केहन लोक छियै गाँव समाजमे से ई बुझै छथिन आ ई ललिया केहन छै सेहो बुझैत होथिन ओकरा ओकरा सब पूरा टोल पर अथी छै हरान छै हराम छै जे सब संगे लड़ल फिरै छै अखन जाइ छलै तऽ की कहै छै अहीं अंगना जाइ छली ने अहींके खोजै छली ने कहलियै की बात छै कहू एकदम हड़बड़ायल तऽ आब जे बेटा जे बियाह कऽ कऽ अनलकै लव मैरेज तऽ बियाह करे कालमे तऽ कऽ लेलकै ककरोसँ पुछलकै अखन जे ओ कनिया कहा दिन घरमे बदमाशी करै छै कि अपने बदमाश छै कनिया की बदमाशी करतै ताहि खातिर हमरा दोसर एगो लड़की खोजि दिअ ओकरासँ की कहै छै हम अपना बेटाके बियाह करब आब ई कहऽ जे ओहि लड़कीके घरमे अनने छै आ एकरा केहन हेतै जे बेटीवला जे देतै अपन बेटी एकरा घरमे लऽ कऽ सौतीन तरमे देतै कोइ बेटीके ने घर छै ने दुआर छै किछु ने कोनो कोन महल छै पाँच महला जे ताहि पर आनि कऽ कोइ बैठा देतै अकच छै अकच छै सब अकच छै एना थोड़े छै ई की छियै एगो पोसुआ कुत्ता जे होइ छै हैं? तकरो जे छै आबै जे हम तुरंत भगा दियौ नहि भगै छै दोकान एना के थोड़े चाउर दाल छै जे एहि दोकान से लऽ लिअ काल्हि एहि दोकान से लऽ लिअ कि सिन्दूर सिन्दूर होइ छै बियाह बियाह होइ छै लोक एक बेर बियाह होइ छै थाकि गेल बुझा के थाकि गेल कतेक बेर हम बुझा बुझा के थाकि गेल आरिज भए गेल छी बुझलहुँ ने की कहब एकर हाल हम आ ताहि खातिर हमरा गाड़ी आबै छै इएह कहब जे गाड़ी जे पढ़ै छै तकरा अपना हेतै कि दोसर के हेतै तऽ तहन हैं? भोजन हेतनि कहै छै पूरी खिया देबो तऽ पूरी परसै के तऽ अपना नहि शौख रहै जे ई पूरी परसै बेटा के बियाह मे हैं बेटा केहन बियाह कऽ देलकै आब ई पूरी परसतै कहाँ दिन बेटा के बियाह मे बियाह करतै तऽ समाजमे 10 गो जे छै से 10 गो संगे मिलियो के रहऽ पड़ै छै हैं? सबके जे दुश्मने बनेतै तऽ असगर कतऽ रहतै वएह ने आइ समाज मे कतऽ तऽ बेटा? सब रंग के लोक छै कि एके रंग के लोक छै इएह पहिले कहथुन कतऽ बेटा आ कतऽ पुतोहु तब सब हिनका बारि देतनि आब केओ हिनकर जे छै भोजो भात नहि खेतनि मरण हरण नहि केओ नहि जेतनि एहन मुँह ठोर छै जे नहिये कोइ खेतै सबके पैरो पकड़